जय भगवती। अपने सबके स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में और हमरा सब एखन बरहरा बरदाही दुर्गा स्थान में छी और बहुत साल से जे छै से जे इष्ट मित्र लोकनि छलाह है एहिठामसँ से फोन कयलनि जे एक बेर कमसँ कम इहो ठाम आउ और आइ पत्रिका प्रवेश के बाद अर्थात महासप्तमी छै और भगवती अपना पूर्ण स्वरूप में हमरा सबके दर्शन दऽ रहल छथि और एहिठाम देख सकै छी जे पाछा में अपने सबके मंत्रोच्चार आ पंडित जी कऽ रहल छथि और सब गोटाके क्रमवार जतेक एहिठाम भगवती देवी देवता सब छथिन तिनका लोकनिक पूजा चलि रहल छनि और ई जे जगह छै बरहरा बरदाही, एहिठाम करीब 44 सालसँ भगवतीके एहिठाम पूजा भऽ रहल छनि और सुन्दर सन मन्दिरके ई लोकनि निर्माण करेलथि है और पिछले साल हिनका लोकनिक इच्छा रहनि जे मिथिला मिररके टीम एहिठाम आबै और एहिठुनका जे मन्दिरके स्वरूप, मन्दिरके जे मूल स्वरूप छै या भगवतीके जे एहिठाम पूजा होइ छनि तकरा विषयमे हमरा सब किछु अपने सबके बताबी। तऽ कुल मिलाकऽ ई जे जगह छै से बड़ा उत्कृष्ट जगह हमरा सबके बुझना जा रहल है और खास कऽ जे अन्दरमे अपने सब देख सकै छियै जे भगवतीके सङ्ग सङ्ग जे मिथिलाके परम्परा रहलै कि जे मिथिलामे कोनो भी पण्डालमे दुर्गा पूजामे जे सब प्रतिस्थापित होइ छथि भगवती भगवान, ताहिमे दुर्गा महारानीके सङ्ग सङ्ग एहिमे लक्ष्मी, गणेश, सरस्वती जीके सङ्गे कार्तिकेय, ताहिके बाद महादेव और रमन जी महाराज के संगे संगे, हालांकि प्रतिपदासँ लऽ कऽ और षष्ठी तक जे पूजा होइ छै से कलश पर होइ छनि और प्रधान कलश पर हमरा सब 5 दिन 6 दिन पूजा जे देखैत छियै और ताहिके बाद जखन बेलनौतीके हमरा सब जे छै से बेलबा मंत्रण अर्थात बेलनौती करबाक लेल बेल गाछमे जाइ छी भगवान और ओहिठामसँ बेल नोति कऽ फेर सप्तमीके पत्रिका प्रवेश कयलाके बाद नेत्रदानके बाद जे छै से पट खोलै छै और ओहने दृश्य हमरा सबके देखना जा रहल अइ। तऽ कुल मिलाकऽ ई एकटा बहुत सुन्दर जगह और सहयोगी कहबनि जे कनेक दृश्यके आगाँ बना कऽ देखाबथि, कने दृश्यके ओम्हर देखाबथि जे कोन तरहक जे छै से एहिठाम, हालाँकि बड़ा दिव्यतम एहिठाम भगवतीके प्रतिमा और जे स्वरूप छनि से बड़ा मोहित करैवला बहुत दिव्य स्वरूप हमरा सबके देखना जा रहल अइ और ओकरा सङ्ग सङ्ग लगातार पंडित जी सब जे पूजा विभिन्न देवी देवताके जे एहिठाम प्रतिस्थापित छथि तिनका लोकनिक एहिठाम पूजा और सगर दिन आइ पूजा चलतै और काल्हि खनी अष्टमी और नवमी दुनू एके दिन पड़ि जाइ छै तऽ बलि प्रदान काल्हिए हेतै और खास कऽ हमरा सब उदय और अस्तवला भाँज छै तऽ एखन एहिठाम खोँइछ जे छै से हमरा सबके प्रायः नहि देखेला, लेकिन काल्हिए खनी खोँइछ सेहो भरायल जेतै। ओहिके सङ्ग सङ्ग दुनू दिनका बलि प्रदान सेहो छै। तऽ कुल मिलाकऽ जे स्थिति छै से पूरा वातावरण एखन भक्तिमय छै, देवीमय एखन पूरा वातावरण छै और एहि वातावरणके बीचमे सब गोटा एखन गाँवे गाँवे सब हर्षोल्लासित छथि, भगवतीमे अपना आपके सब गोटा समर्पित रखने छथि और ई एकटा बहुत नीक समय छै जाहिमे अहाँ अपना आपके भगवतीके सेवामे, हुनका आराधनामे, हुनका पूजा अर्चनामे लगा सकै छी और तकरा बाद जे छै से हमरा सब साल भरि जे अपन दिनचर्या जे काज अइ ताहिमे हमरा सब लागल रहै छी, मुदा ई 10 दिन एहन समय छै जाहिमे हमसब सब किछु बिसरि कऽ पूजा पाठमे अपना आपके व्यस्त करै छी और इएह ओ समय छै जाहिके सहारे हमरा सब 355 दिन हमरा सभक घर परिवार नीकसँ खुशी खुशी प्रसन्नचित्त रहैत अछि। तऽ ई एहिठुनका ई स्वरूप भगवतीके एहि प्रतिमाके सङ्गे अपने लोकनिके छोड़ने जा रहल छी और जे कनिकबे समय हमरा सबके बाँचल अछि, जे समय चूँकि काल्हि अष्टमी और नवमी दुनू छै, ताहिमे फेर हमरा सब मिथिलाके कोनो आन जगह पर चलब, कोनो आन गाँव चलब और ओहिठाम जे छै ओहिठुनका भगवतीके महात्म्य, ओहिठुनका भगवतीके जे स्वरूप छनि से लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ आयब। ता धरि सहयोगी सरोज मिश्रके सङ्ग हम ललित नारायण झा अपने लोकनिसँ एतहिए विदा चाहब। बहुत बहुत धन्यवाद। जय भगवती। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।